जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब पछिला किछु सालसँ और खास कऽ जे छै से 2018 के 30 सितम्बर, जाहिमे हमरा सब अहमदाबादमे एकटा कॉन्क्लेव केने रही, बिजनेस कॉन्क्लेव केने रही, मिथिला मिरर केने छलैए, जकर मूल उद्देश्य छलै जे मैथिल जे छथि से व्यवसायमे आबथि और मिथिला आत्मनिर्भर बनै। तकरा बाद जखन पहिल लॉकडाउन भेलै तऽ हमरा सब व्यापक रूपेँ एकटा लगातार ऑनलाइन जे छै से विभिन्न तरहक एक्सपर्टसँ हमरा सब बात करैत रहलहुँ आओर ओहि दरमियान एकटा विषयपर हमरा सब विस्तारसँ जे छै से चर्चा केलहुँ, बातचीत केलहुँ। एहिपर हमर स्टडी अपन सेहो बहुत नीक छल, ओ छलै बायोफ्लॉकिंग टेक्नोलॉजी। ई टेक्नोलॉजी जाहिमे पोखरिमे जे हमरा सब परम्परागत तरीकासँ माछके पालन करैत छी तकरा टैंकमे जे छै से पालन केनाइ। भारतमे ई जे पद्धति छै ई 3 साल पुरान, एकरा 3 साल पहिले भारत सरकार एकरा अप्रूवल देलकै। बांग्लादेशसँ ई भारत अबैत छै, एहिसँ पहिले मलेशिया, ओहिसँ पहिले सिंगापुर, ओहिसँ पहिले इजराइलसँ एकर शुरुआत होइत छै। हालांकि बायोफ्लॉकिंगके जखन हमसब बात करैत छी या इंटरनेट पर जखन बायोफ्लॉकिंगके अहाँ सब देखबै तऽ बहुत तरहक दावा कयल जाइ छै, बहुत नानान तरहक एहिमे भ्रांति जे छै से जे केओ गोटा क्रिएटर छथि हुनका सबके द्वारा नानान तरहक भ्रांति जे छै से ओहिमे पसारल जाइत छै, जाहिमे देखा देल जायत जे एहने जे टैंक छै बायोफ्लॉकिंगके ताहिमे 2-2 किलोके जे छै से माछ भऽ जाइ छै, खास कऽ रोहु भऽ जाइ छै। तऽ एहन एहन तरहक चीज जे छै से बहुत रास अहाँके इंटरनेट पर भेटत। लोकके तुरन्त कनिकबे समयमे टाका कमाइके सेहो अभिलाषा रहैत छनि आओर ओ सब एहन एहन तरहक काजमे आगाँ अबैत छथि। मुदा एकर जखन सत्यता जखन जमीन पर आबिकऽ, शहर जमीन पर आबिकऽ एकर हकीकत देखैत छथिन तऽ दुनूमे अन्तर होइत छै। मिथिलामे छी हमरा सब आओर मिथिला भ्रमणके दौरान जखन मधुबनीसँ दरभंगा अबैत छी तऽ बॉर्डर पर राष्ट्रीय राजमार्ग संख्या 57 जखन ओ रोडके छोड़िकऽ हमरा सब पुरना जे दरभंगावला रास्ता छलै, बिजुलीके जे फाटक छै, ओहि फाटक जखने टपैत छियै तऽ ओहिठाम एकटा बायोफ्लॉकिंगके एक नमहर जे छै से प्लांटेशन जे छै से एहिठाम छै, प्लांट छै। आओर कए दिनसँ हमरा सब निहारैत छलहुँ जे एहिठाम जाकऽ, चूँकि हमर अपन विषय अइ, जे विषयपर हमर कनिक शोध अइ, कनि स्टडी हम केने छी पछिला लॉकडाउन एकमे, कारण बहुत गोटासँ किछु गोटाके सङ्गे मिलकऽ जे छै से ई प्रोजेक्ट हमरा सब मिथिलामे उतारबाक कोशिश करैत रही। किछु बात आगाँ सेहो बढ़लै, लेकिन किछु गोटाके जे स्विंग केनाइ, जे एक एक चीजपर अपना आपके नहि रखबनाइ, तकर ई कारण रहलै जे ई प्रोजेक्ट जे छै से नहि उतरि सकलै। हालाँकि एहिठाम जे छै से बायोफ्लॉकिंग बड़ा समृद्ध तरीकासँ भऽ रहल छै आओर ऑफ the record जे हमरा सबके बातचीत भेलै ताहिमे किछु सत्यता जे छै सेहो हमरा सबके देखना गेल। हमरा सङ्गे शकील अहमद जी छथि, मुजफ्फरपुरके रहैवला थिका आओर मैथिलीमे हमरासँ बातचीत करब, कारण अपना एहिठुनका लोकके अपना भाषामे हमसब नीकसँ समझा सकैत छियनि। हिन्दीमे तऽ बहुत रास वीडियो बनल छै। बहुत बहुत स्वागत शकील साहब अहाँके मिथिला मिररमे। हाँ हाँ, हमरा आरके जे है पहले जे ई छै कि सोचलिए कि दरभंगाके धरती पर, मिथिलाके धरती पर जाके कुछ करिए, जे मिथिलाके धरती पर। तऽ हम सोचलिए कि की मने नया रिसर्चमे देखै छियै जे दरभंगा मिथिला जे छै माछ पान मखान ई 3 टाके फेमस छै। तऽ सोचलिए कि माछे पर ने केना हमरा रिसर्च करिए, माछेके केना रिसर्च करिए। तऽ माछके जे हइ हमरा बायोफ्लॉकके एकटा काज शुरू केलिए। जे हमर जे मालिक छथिन जे वो डेजल एग्रोके एकटा डॉक्टर छथिन, ओ डॉक्टर साहब कहलखिन कि बाबा अहाँ पूरा रिस्पॉन्सिबिलिटी लियौ आ ई काजके शुरू करियौ। तऽ हम एहिपर जे है एकरा पर रिसर्च केलियै। रिसर्च केलाके बादमे 3-4 जगह जाके ट्रेनिंग लेलियै आ लेके काज शुरू कर देलियै। तऽ ई जे जमीन जे छै से हमर लीज पर छै, हालाँकि हमरा कोनो सरकारके सब्सिडी अखनी तक प्राप्त नहि भेलै, काहेकि हमर जे जमीन अगर अपन रहतियै तऽ हम सरकारसँ सब्सिडी ले सकै छियै, लेकिन सरकारसँ सब्सिडी नहि ले सकै छियै, हमर अपन जमीन छै ने, लीजमे है। लीज अहाँ लेके मने कर सकै छी, लेकिन ओकरा लए पक्का एग्रीमेंट, लीज एग्रीमेंट करैके पड़तै अहाँके पक्का। जखनी अहाँ लीज एग्रीमेंट करबै तऽ सरकारके जे भी अनुदान जे छै, जे सब्सिडी छै, भेटत। ठीक छै। अब शकील साहब कनि चलै छी हमरा सब एम्हर और अलग अलग जे टैंक छै एम्हर, चूँकि ई अखन अथी दऽ रहल छथिन एम्हर, हम राजीव जीके कहबनि कि कनि देखाबथि और दूरेसँ देखाबथि। एहिठाम ई फीडिंग जे छै से चारा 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 दऽ रहल छथिन, तऽ एहिठाम बहुत रास माछ सब आयल हेतै और चूँकि जे माछ छै ओ बहुत व्यापक रूपमे पानि छीटै छै। अच्छा, सबसँ बड़का बात छै शकील साहब जे बायोफ्लॉकिंगके जखन हमरा सब बात करै छी तऽ नानान तरहक जे छै से भ्रान्ति जे छै से एहिमे होइ छै। जे है पब्लिकके लूटेके जे है ने एक प्रकारके व्यवस्था बनौले छै, जे पब्लिकके देखा दै छै कि 2 किलोके रोहू जे है 6 महीनामे तैयार भऽ गेलै, अहाँ जे है मने 10 रुपआ लगलियै 200 रुपआ अहाँ कमा लेलियै। ए तरहके तब मने एकदम लूटेके एक व्यवस्था भऽ गेलै। लेकिन ओ व्यवस्थामे कभियो न फँसैके छै। एहिमे जे रियल जे है स्टेटस जे छै, अहाँ एहिमे जे है कोनो चोइटावला माछके अहाँ खेती न कर सकै छी। ओ चोइटावला माछ कोन कोन छै से कने अपना ओहिठाम? रोहू भेलकै, कतला भेलकै, नैनी भेलकै, भाकुर भेलकै, कमल काट भेलै। कमल काट कनिटा होइयो जाइ छै, लेकिन आओर जे है कोनो माछ न हो सकै छै। कमल काट अहाँ कर सकै छी, लेकिन अहाँके तनि एकटा टाइम लागत। जैसे अहाँ हमरा एकटा पीरियड छै कि हम 6 महीनामे 2 कल्चर करै छियै, 6 मने सालमे 2 कल्चर करै छियै। आ जखनी हमरा आरके कॉमनके अगर खेती करबै तऽ हमरा एकटा खेती करैके पड़ै छै सालमे, काहेकि कॉमन हम निकाल सकै छी लेकिन सालमे एक बार। तऽ हमरा आरके मने ई जे बिजनेस जे छै ये तो प्रॉफिट ला करैके छै, बिजनेस करै छियै। लेकिन बिजनेस करैके मतलब ई भऽ गेलकै कि हमरा आरके चोइटावला केना खेती करबै, काहे करबै? हमरा आरके सिंघीमे कर सकै छियै, बचवा कर सकै छियै, अपना आपके पब्दा कर सकै छी, जकरा के हमरा आरके मांगुर कर सकै छी। देसी चाइना मांगुर जे है सरकारके बैंड है, सरकारके बैंड छै। चाइना मांगुर हमरा आरके न कर सकै छी। हाँ, टेंगरा खूब अच्छा मने नीक से होइ छै। टेंगरा टेंगरा जे है 2 प्रकार के टेंगरा होइ छै, दुनू प्रकार के टेंगरा आराम से कर सकै छी। एमे जे है जे मने एकटा धरियौ कबई, कबई सेहो। कबई कर सकै छी। कबई तऽ खूब नीक होइ छै। कबई जे है अहाँके जे 6 महीना के पीरियड भी अहाँके न कलेक्ट करत। तऽ 6 महीना, 6 महीनामे या मतलब एकर मैक्सिमम अहाँ सब समय 6 महीना के रखै छियै, तऽ 6 महीनामे कबई कते टा के उतरै छै? कबई एकटा कबई मने मैक्सिमम 150 ग्राम से 200 ग्राम तक उतर जायत। 150 के 200। और सिंघी तऽ ओ बहुत नमहर 100 ग्राम से 100 ग्राम, 100 ग्राम तक एकटा उतर जेतै। तऽ 100 ग्राम के अहाँ जे है सिंघी के जे है मोटा मोटी एक टैंक से अहाँ जे अगर अपना बिजनेस पर्पज से करै छी तऽ 6 महीना में अहाँ 1.5 लाख रुपया कमेबै एक टैंक से। एक टैंक से। एक टैंक। अच्छा, ई जे टैंक छै एकर आब टैंक के विषय में कने बात करी। ई कते बाय कते? 2 मीटर बाय 2 मीटर के छै। 2 मीटर के छै। 2 मीटर बाय 2 मीटर। 2 मीटर, 2 मीटर के 2 मीटर रेडियस छै एकर, 4 मीटर माने पूरा जगह छै एकर। 2 मीटर सेंटर से ओ कता, 2 मीटर एक आता, 2 मीटर एक आता, तऽ 2-2 मीटर जे छै तऽ एहिमे एकटा ई फायदा छै कि एकर जे है जखनी अहाँ जे एकर कंस्ट्रक्शन करबै तखनी जे है एकर पूरा ध्यान देबेके पड़ै छै। एकर स्लोप एकर पूरा मने ध्यान दे के अहाँ करबै तऽ अहाँके टैंकमे कोनो प्रकारके प्रॉब्लम ना आबत। आ बिना अगर एकरा के मने ध्यान देले अगर करबै तऽ एहिमे नाना प्रकारके एहिमे प्रॉब्लम आओत। एल जे है एकरा के जब कंस्ट्रक्शन करैके टाइम समयमे कोनो भी जे है जे एक्सपर्ट आदमी है उहे एकरा के कर सकै छै। उम्हर की एखन एकटा अथी तैयार भऽ रहल छै की? उम्हर जे भए रहल छै अखनी जे हमरा पास सीड एतै रोहू नैनी कतला जे नाना प्रकार के लोग जे पोखरा वाला जे छै उ लोग के जे है एकटा असुविधा होइ छै कि सीड हम कहाँ से लिउ बढ़िया नीक सीड दिअ। के जीरा जकरा बच्चा जकरा जीरा, जीरा जकरा के बजै छै ओ रोहू नैनी कतला भकुरा ई सबके जीरा जे है अखनी ओमे रखे के ओ अखन टैंक बनिए रहल छै ने? ना ना, ओ टैंक बनल छै, बाढ़ में भस गेलै। केना के ओन्ने बाढ़ आ गेलै कतऽ जा दे तऽ भस गेल छै, तऽ एहि लेल ओ कंस्ट्रक्शन भए रहल छै। ओमे जे है जीरा रखतै रोहू नैनी भाकुर अपना ब्रिगेड कॉमन ग्रास ई सबके जे है जीरा जे है सब तालाब वाला के देवे के छै। सब तालाब वाला के ऑर्डर आयल छै, कुछ तालाब वाला के कुछ तालाब नीक नयो लोग जे है हमरा आर से जुड़ रहल छै जीरा ला। हम जे जीरा जे है अहाँके सिंघी मांगुर कतला ई सबके हमरा के यहाँ सीड यानी ई टैंक के जते जे सामान छै सीड से लेके फीड से लेके और ये टैंक के जते सामान छै सब हमरा पास उपलब्ध। अच्छा, एकटा चीज और कहू जे एकर जे निर्माण होइ छै ई तऽ मतलब 4टा स्क्वायर में जे छै से एकर निर्माण करै छै, कारण एक दोसर से 4टा जे छै से एकटा सेंटर पॉइंट अहाँ सब निकालै छियै, तऽ एकर गहराई कतेक जे छै से छै? और गहराई जे है ये माने 2.2। 2.2 मीटर। हाँ, 2.2 मीटर। माने मोटा मोटी धरियौ ने 4.5 फीट। 4.5 फीट। 4.5 फीट अहाँ पानि रख सकै छी एहिमे। 4.5 फीट पानि रख सकै छी, लेकिन कखनी कखनी 3 फीट रखैके पड़ै छै। एहिमे कुछ कुछ प्रॉब्लम जे अबै छै, जे प्रॉब्लम ओहिपर हमसब बादमे बात करै छी प्रॉब्लम पर। एकर जे निर्माण छै तऽ निर्माण तऽ अन्दरमे तऽ एकटा बेस बनायल, सीमेंटके बेस बनायल जाइ छै। सीमेंटके नहि छै, नहि नहि नहि, सीमेंटके माटि बेस नहि छै, पूरा माटि छै एहिमे। नीचा जे है पूरा माटि, अपना जे देसी बालू जे छै ने, से देसी बालू एहिमे डालल छै, देसी बालू। ओहिके बाद जे छै ई मोटका वाला जे प्लास्टिक छै से एहि लोहा के अथी के दऽ कऽ एकरा बान्हैत छियै। एकरा के जे है एगो, एकरा के जे ये तार जे अबै छै, एकरा ऊपर से लेके एगो लोहा के वेल्डिंग करे के पड़ै छै रॉड, केना कि ये जे स्ट्रेंथ रखै, जे पानि जे है हमर बाहर ना भगै, बाहर ना भगै, एहि जन्ने जे है एकरा के ई करे के पड़ै। एकटा जे एहन टैंक अगर हमसब बनबै छियै तऽ ओहि टैंकके खर्च जे छै से कतेक लागत कतेक अबै छै? मने 32 से 35 हजार रुपया में अहाँके टैंक से लेके और ओकर एरिएशन जे सिस्टम जे छै, जे ऑक्सीजन सिस्टम, ई ना बुझबै कि अब ऑक्सीजन के मतलब कि सिलेंडर ऑक्सीजन, ई ना बुझबै। ऑक्सीजन के मतलब भेलै जे ओकर मने मोटर चलै छै आ ओकरा द्वारा जे हवा अबै छै, ओहि हवा से भऽ। अच्छा, एहिमे एकटा देखैत हेबै जे समय दर समय अहाँ सब एकटा मशीन चला कऽ पानि जे छै से लगातार दैत रहै छियै। की होइ छै ओहिमे कि जखनी जे है कोनो पानिके जे कोनो प्रॉब्लम आ गेल, जैसे हमरा अमोनिया बढ़ि गेल, पी एच बढ़ि गेल, तऽ ओकरा टेस्टके हिसाबसँ ओहिमे पानि कभी कभी 10%, कभी 15%, कभी 20%, कभी नहियो खत्म डाउन करैके पड़ै छै। एकटा चीज एहिमे कहू जे एहिमे एकटा चीजके बहुत खास ध्यान देल जाइ छै, जे एखने कहलियै जे अमोनिया खास कऽ जे एकर पी एच लेवल की छै, एकर मतलब टी डी एस जे छै से एहिमे कतेक छै, तऽ एहि सब चीजके विशेष ख्याल राखल जाइ छै एहिमे। तऽ मतलब दिनमे जे छै से कए बेरके एकरा? 24 घंटामे एक बार। 24 घंटामे एक बेर। 24 घंटामे एक बार अहाँके टेस्ट करैके पड़ै छै, 24 घंटामे एक बार। ओकर रिकॉर्ड रखैत हेबै? ओकर रिकॉर्ड, पूरा रिकॉर्ड होकै छै ओकर। डे टू डे जे है ओकर रिकॉर्ड होकै छै जे हमर मछलीके की ग्रोथ छै, की हमर अमोनिया रहै, की पी एच रहै, की टी डी एस रहै, ओकर डे टू डे ओकर जे है रिकॉर्ड रखैके पड़ै छै। एकर जे जे अहाँके एकर सीड जे अबैत छै, ओ सीड तऽ बांग्लादेशसँ जे छै से अबैत छै अपना ओहिठाम? हमरा आरके बांग्लादेश से न, बांग्लादेश से तऽ हमरा आरके बिजनेसके व्यापार न संधि छै, तो ओमे जे है बांग्लादेश से अबै छै बंगालमे, आ बंगालके द्वारा हमरा आरके लेके अबै छियै। तऽ एक ई मतलब 4 मीटरके जे 2 2 बाय 2 के जे छै, तऽ ताहिमे कतेक जीरा जे छै से कबईके या सिंघीके? अहाँके ये सोचेके है कि हमर 5 क्विंटल माछ निकालेके छै। 5 क्विंटल माछ। हाँ, तऽ अहाँके जे छै 100 ग्राम साइज निकालेके छै तऽ 5000 पीस डालबै। अहाँके जैसे हमरा आरके पंगास अखनी जे अहाँ देखलियै जे पंगास छै, तऽ ओहिमे 500 पीस डालबै तऽ 1 किलोके साइज निकालबै तऽ 5000 किलो भेल। मोर्टालिटी कतेक होइ छै, मृत्यु दर कतेक परसेंट? 10% एहिमे मोर्टलिटी होइ छै। हाँ, 10%। अहाँके सब कुछ अगर सी ठीक रहल तो माने 2% हो सकै छै, लेकिन अगर मान ले कोनो कनिटा मिस हो गेल तऽ ओहिमे जे है 10% रखल जाइ छै। मतलब कुल मिला कऽ ई कही जे 5 क्विंटल एहिमे निकलि सकै 5 छै? क्विंटल एहिमे कोनो माछ अहाँ जे है 5 क्विंटल निकाल सकै छी। सिंघी निकालियौ, मांगुर निकालियौ, पबदा निकालियौ, कोनो माछ जे है 5 क्विंटल निकाल सकै, हाँ। तऽ एकर केहन भविष्य देख रहल छी अपना ओहिठाम मिथिलामे खास कऽ? भविष्य मिथिलामे है कि जे लोग जे है एकर रुचि बनबै छै, लेकिन ओकरा के जे है जे लोकके एकटा मने सबसे बड़का भय भऽ गेल है जे ई फ्लॉप छै। लेकिन हमरा आरके कर रहल छी, हम तऽ एक कल्चर निकालियो देलियै, ओहिमे हमरा आरके कोनो तरहके डर नहि लगै छै। हम आरामसँ हमर जे है अखनी माल आ रहल छै, मने काल हमर माल सिंघी पूरामे भरि जायत, तो सिंघी भरि जायत तऽ हमरा आरके कोनो डर नहि छै कि हँ हमर, हँ, हमरो पहिले डर लगै रहै। ऐसन नहि रहै कि हमरो डर नहि लगै छै कि हमर माल मने पूँजी डूबि जायत, हमर नुकसान हो जायत। लेकिन ओ कहैके हइ जे अहाँ लगाबैसँ पहिले जे अहाँके लगाबै ओकरासँ प्रॉपर अहाँके जानकारी, केना खेती करै छै, केना अबै छै। अब ओहिमे अहाँके कह देलै कि बड़का रोहू होइ छै, तऽ रोहू पर नहि जइयौ। जे हम माछ कहलियै सिंघी, पंगास, पबदा, जेकरामे चोइटा न छै, हाँ, जे 200 ग्राम से नीचे के मछली है, वो आराम से खेती कर सकै छी। एकटा चीज आओर, एक मतलब कएटा टैंकसँ शुरुआत कयल जा सकैए, कतेक लागतसँ शुरुआत कयल? सरकार के अगर अहाँके निजी जमीन छै तऽ बिहार सरकार के पॉलिसी छै, 5टा टैंक पर अहाँके सरकार जे है 50% सब्सिडी देत। आ ई जे छै मने सेंट्रल गवर्नमेंटके जे है सब्सिडीके जे है सवाल, ओहिमे 7टा टैंक पे अहाँके सरकार, सेंट्रल गवर्नमेंट सब्सिडी देत। 50% सब्सिडी जे है मने जेंट्सके नाम से छै आ महिलाके नाम से 60% छै। हँ। तऽ सब्सिडी पेबामे कोनो दिक्कत या मिल जाइ छै? आ मिलेला तऽ सब्सिडी जे है बिना दलालके, आजकल सरकारके कौन सा योजना है जे अहाँ बिना दलालके धैले अहाँ ले सकै छी। हम तऽ सब्सिडी लेलियै ने, लेकिन जे लोग जे अबै छै तऽ ओ कहै छै कि हमरा एते दलाली देबेके पड़लै, ओते दलाली देबेके पड़लै। सरकारके बिना आजकल कौन से ऐसा सब्सिडी छै जे बिना दलालीके देबै छै? तऽ कुल मिला कऽ एकटा चीज आओर कहल जाउ जे एहिठाम देख रहल छियै चारिटा चैम्बर एकर निकललै, ई बहुत मायने रखैत छै एक। जी जी जी। ई बहुत इम्पोर्टेंट चीज छै। ये चारिटा जे चैम्बर निकललै तऽ जैसे हमर पानिमे कोनो जैसे अमोनिया बढ़ि गेलै तऽ हमरा जे है एहिमे 10% पानि डाउन करैके छै, तऽ एकरा के खोल देलियै एकटा वॉल्व, 10% एहिमे से पानि डाउन कऽ देलियै। ओहिमे अगर कोनो तरहके प्रॉब्लम भेलै तऽ ओकर खोल देलियै, 10% ओहिमे से डॉप कर। आ ई सबके इकट्ठा करके एकटा हमर बाहर जे है मने पानि बहायवला अगर पोखरी अगर अहाँ सबके अगर हो जाए तऽ ओहूमे अहाँ खेती कर सकै छी। ओहिमे कोनो एक्स्ट्रा अहाँके लागत नहि, काहेकि एहिमे जे मछलीके जे मलमूत्र जे होबै छै ओहो खोराके होबै छै। ओकर जे है जे ओकर लेट्रिन पेशाब जे होइ छै ओहो ड्राइ भेलाके बादमे या ऐसे पानिमे अगर घुलित रहत तऽ ओहिमे जे है एकटा हाइड्रोप्लोटीन जे एकटा एकर ई बनै छै फाइटोप्लोटीन, वो ओकर खोराक बनै छै। आ ई जौन पानिमे जेतै ओहिमे जादे करके फाइटोप्लोटीन बनतै तऽ ओहिमे जादे मछ ओहिमे रोहू कतला अहाँ नैनी खेती कर सकै छी। पोखरिमे अहाँ हँ कर सकै। पोखरिमे। तऽ जे केओ गोटा अगर एहिमे इंटरेस्टेड होथि, अगर सीखऽ चाहथि तऽ हुनका अहाँ गाइड कऽ सकै छियै? हँ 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 हँ, हमरा आरके जे है ओहिमे एकटा हमरा आरके सिस्टम बनौले छियै जे हुनका से हम मने घोड़ा तऽ घास खात तऽ ओकरा मने जियत न, तऽ ओहि लए एनाके हमरा एकटा मने बिना घासके नहि जी बिना घासके जीबै न, तऽ ओकरा हमरा एकटा शुल्क बनौले छियै जे अहाँ कते टैंक लगेबै जे हम अहाँके गाइड करबै, मने स्टार्टिंग डे वन से लास्ट एंड तक, जब तक अहाँके माछ नहि निकलत तब तक हम अहाँके पास जाके प्रॉपर ट्रेनिंग देबै। अहाँके दुनू ट्रेनिंग हो जायत, एक तऽ मने माछ निकालैके भी ट्रेनिंग हो जायत आ एक अहाँ ट्रेंड हो जेबै जे आगे अहाँ जे है केना के काम कर काज कर लियै, ओ दुनू ट्रेनिंग हो जायत। खाली अहाँ ट्रेनिंग लेके किछु नहि कर सकै छी। खाली ट्रेनिंग लेके ओ जे लोग जे है गेलै वहाँ एकटा ट्रेनिंग प्राप्त करै 4-5 दिन 6 दिनके, ओहिमे नहि हो सकै छै। एकरा लए जे छै जे डे वन से मने लास्ट तक करबै नहि तब हँ तक बुझबै नहि। हँ, जब तक नहि करबै अहाँ काज तब तक अहाँ बुझबे नहि करबै जे की हम लाभ भेलै। ई हमर जे है अखनी जे 6टा टैंक अखनी खाली छै, एहिमे हमरा सिंघी डालै। तऽ एहिमे सिंघी हम सहयोगी कहबनि जे ई देखियौ, देखियौ जे एहिठाम ई एकटा टैंक बनल छै आओर एहि टैंकके बीचमे जे छै एकरा की कहै छियै? ओकरा कहै छै फिल्टर। ओहिमे की है ओकर ओकर काम की छै जे पानि जे हम जे चेम्बर जे देखलियै ओ चेम्बरमे एकरे द्वारा पानि जाइ छै, काहेकि हम जखनी माछ ले अबै छियै तखनी तऽ बड़ छोट रहै छै ने सीड, तऽ ओ छोट माछ ओ द्वारा बाहर न जाय, ओ ओहि लए ओ लगल छै। ई जे ई गोलका उलका पंखी जेना छै ई? ई सब एरिएटर है। ये सब एकरा में ऑक्सीजन जे देखलियै बड़का लाइन जे ऊपर देखै छियै वो ओही से ओमे ऑक्सीजन अबै छै। तऽ कुल मिला कऽ अपना ओहिठाम जे ई जंगली जकरा माछ कहै छियै करिकबा माछ से सब सक्सेस छै एकदम। हँ, सिंघी जे अहाँ मने जंगली जे कहली सिंघी अहाँ कर सकै छी, मांगुर कर सकै छी, कवई कर सकै छियै, टेंगरा कर सकै छियै, अहाँ जे है अपना चेचरा कर सकै छियै। अहाँ जे है एहिमे बुआरीके खैर सीड न मिलै छै लेकिन अहाँ बुआरियो कर सकै छै। अच्छा, एकटा बात आओर अंतिम सवाल एकटा चीज आओर कहू जे मानि लिअ अगर केओ 7टा या 10टा टैंक अगर लगाबै छै तऽ एहिमे बिजली तऽ 24 घंटा चाही। बिजली 24 घंटा चाही, तऽ ओकरा लए की बिजलीके ओहिमे की व्यवस्था है कि एकटा हमरा तऽ बड़का सेटअप छै, एहि लेल बड़का हमरा पास इन्वर्टर छै, लेकिन अहाँ जे है छोटा इन्वर्टर पर अहाँ बिजली रोटेशन कर सकै छी। कऽ सकै छी। आओर कए गोटा एहिमे मजदूर कए गोटा जे छै से? एकटा मजदूर लगै छै, एकटा। एकटा एक्सपर्ट अगर आदमी भेलै तऽ ओ अहाँके 7टा टैंक आराम से चला सकै छी। अच्छा, एकटा टैंक जे मानि लिअ ई 2 मीटर बाय 2 मीटर के जे छै 4 मीटर वाला जे टैंक छै तऽ एहिमे जीरा कहलहुँ अहाँ 5000 जे छै से पीस अगर अहाँ दऽ दै छियै तऽ ओकर महीनामे खेनाइके कॉस्ट कतेक आबि जाइ छै? ओकर खेनाइके कॉस्ट अहाँके जैसे बॉडी जे ओकर वेट जे होइ छै, जैसे हमरा जे 5000 जीरा डालली तऽ 5000 हमर जीरा जे भेलै ओकर पकड़ियौ ने कि 10 किलो भऽ गेलै, तऽ 10 किलोके हिसाबसँ ओकर जे है खोराक निकालैके पड़ै छै। मने मिनिमम अहाँके एकटा टैंकसँ माछ निकाले तक अहाँके 1,10,000 रुपया खर्चा होकै छै। टैंक बनाबैसँ लऽ कऽ या फिर नहि नहि, टैंक बनाबै से लेके टैंक निकाले तक, मछली माछ निकाले तक, इंक्लूडिंग जीरा फीडिंग वीडिंग सब। सबके सबकुछ जे सिंघीके कहली है अहाँके। आओर ओकर ओकर लागत मार्केटमे रेट कतेक हेतै? ओकर लागत होतै मार्केटमे अहाँके अगर मिनिमम जे है 400 रुपये किलो जे है, मने खुदरा मने चल मने 500 रुपये चलै छै, लेकिन अहाँ जे होलसेलमे 400 रुपये पकड़ियौ तऽ अहाँके 2 लाख रुपैआके रोटेशन मने 2.5 लाख रुपैआके अहाँ रोटेशन कर सकै छी, 2.5 लाख रुपैआ अहाँ, लेकिन अहाँके लागत 1,10,000, 1,05,000 रुपैआ एनाके अहाँके लागत। एहि हिसाबसँ प्रॉफिट सेहो बचैत छै। टैंक के तऽ विस्तारसँ हमरा सब जानकारी दए देलहुँ हेँ आओर एहिठाम किछु मशीन सबसँ चलि रहल छै, तऽ एहि मशीनके विषयमे से हम अहाँसँ जानऽ चाहब। यही जे मशीन जे छै, जेकरा के हम कहलियै अहाँके कि ऑक्सीजन मशीन छै, तऽ ई जे है हवा चलै छै आ एकर जे है अन्दरमे जे मोटर जे ओ देखै छियै जे ओ लगल छै, जे गोल गोल ओ पंखी है ओकरा अन्दर लगल, जे ओ जाके मने पूरा जे ई पाइप सब जे देखै छियै, तऽ एहिमे जे है टाइम टू टाइम ऊपर टाइमर लगल छै। ओ टाइमर से ओ मने 2 घंटा एकटा मोटर चलै छै, 2 घंटा एकटा मोटर चलै छै, 2 घंटा एकटा मोटर चलै छै आ ई पीछे जे आके पूरा हवा स्टॉक होकै छै आ ओ स्टॉक से पूरा डिस्ट्रीब्यूट होकै छै पूरा बाहर के तरफ, जे है पूरा डिस्ट्रीब्यूट हर टैंके टैंके। ओ जे देखली अहाँ सेटअप, ओ टैंके टैंके लगल छै। एहिमे बिजलीके जे है मने समझियौ कि अहाँके एकदम मैक्सिम मने मिनिमम पेपर जे है कॉस्ट अबै छै, मिनिमम कॉस्ट। ऐसा न है कि कोनो ज्यादे बड़का कॉस्ट आ गेल, अहाँ जे है बिजलीके बिले देबैमे फेल कऽ गेली। अहाँमे अहाँ जे जखनी जे अहाँ मछलीके काज करबै, तखनी अहाँके कनेक्शन लेबेके पड़ल एग्रीकल्चर। अहाँके न डोमेस्टिक लेबै आ न न कॉमर्शियल लेबै, काहेकि एग्रीकल्चरमे जे है सरकारके, बिहार सरकार, हाँ, बहुत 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 ओहिमे रिबेट छै। ऐसे जे छै अहाँ घरमे बिजली जे जलाबैवला छै, अहाँके लगभग 3 मने 6 रुपये यूनिट पड़त आ ई जे अहाँ जे एग्रीकल्चरवला लेबै, तऽ ओहिमे अहाँके 75 पैसे यूनिट पड़त। ई एकटा बहुत बड़का चीज कहलनि जे बिजलीके जे भ्रान्ति छलै ओम्हर। एहिठाम देख सकै छियै, फ्यूज सिस्टम छै। ई पूरा एहिठामसँ इलेक्ट्रिक जे सप्लाई भऽ रहल छै, तकर अलग अलग अहाँके एहिठाम लाइन छै। तकरा बाद ओ जे कहलनि हेँ जे जे एकटा अथी छै ऑक्सीजनके, ई ई टैंक छै ऑक्सीजनके, तऽ ई टैंक एहिमे कएटा अलग अलग देखलहुँ हेँ जे एहिमे छओटा मोटर लगल छै, छओटा मोटर से कनेक्शन आयल छै, लेकिन सप्लाई जे होकै छै एट ए टाइम तीनटा तीनटा सप्लाई होकै छै, तीनटा स्पेयर रिजर्व में रहै छै। ये तीनटा स्पेयर रिजर्व। बहुत बढ़िआँ चीज कहलनि हेँ जे घरमे जे एहिठाम 6 रुपए यूनिट छै, ओ जहन अहाँ एग्रीकल्चरमे अबै छियै तऽ एतेक सब्सिडी छै जे ओ 75 पैसे यूनिट भेट जाइ छै, तऽ ओहो एकटा नॉमिनल प्राइस छै। आओर हमरा लगैए जे ई हमरा सभक जे एकटा टॉपिक छल से बहुत बढ़िआँ, बहुत शानदार टॉपिक छलए आओर एहिपर नीक काज जे छै से कयल जा सकैत छै। हमरा आरके एकटा प्रोग्राम छै कि मिथिलाके न मने बिहार हमर जे है ओ मने विकासके मने एक धारा बहाबैके हमरा आरके मन छै। अब देखियौ, सबसे बड़का जे बात जे है, हमरा जे है कैपिटलके कुछ कमीके वजह से और सरकारके उदासीनताके वजह से जे है हमें के आगे न ले जा सकै छियै। केना के ई विभिन्न क्षेत्रमे हम सर्वे केलियै, बकरीके, माछके, मुर्गीके, मुर्गीके ई ने अखनी वाला मुर्गी ना, जे बॉयलर मुर्गी ना, देसी मुर्गीके, जैसे जे है कि हमरा आरके बिहारके विकासके तरफ ले जाइए। ये हम एहि पर बहुत जे है मैंने हम अपना लाइफमे लगभग हमर उम्र भऽ गेलै 54 साल, लेकिन हमरा जे है 10 सालके उम्रसँ एकटा लक्ष्य छै जे हम कुछ आगे बिहारके कऽ के देखबै छी। ओही दुआरे जो है हम एहि पर एक नया लेके एलियै, समझलियै? तऽ ओहिमे जे है कि अगर लोग अगर तैयार होके कि ना, हम ई काज करैके चाहै छी, जेमे रुचि होइ, ऐसा नहि छै कि माछेमे, मने हमरा जे है बकरिएमे, जेमे रुचि होइ, हमरा आरके कंसल्ट करके ओकराके बढ़िआँ से बढ़िआँ व्यवसायके तरफ, जेमे हमर बिहार तरक्की करे। बिहार तरक्की करे तऽ हमहूँ तरक्की करबै। बिहार अगर हमर विकास करत तऽ हमहूँ विकास करबै। ओहिमे जे है ओहिमे कोनो ये नहि है कि हँ, हमरा आरके ईर्षा छै। हमर एकटा शुरूसँ मोटिव छै जे हमर बिहार विकास करे, जे हम दूसरा स्टेटमे जे जाके जे गाली सुनै छियै, एकटा बिहारी है, बिहारी है, ई हमरा सुनैके न चाहै छियै। हम विकास करी, मिथिला विकास करे। जँ मिथिला विकास करतै तखने बिहार विकास करतै। हँ, तखनी विकास मने जखनी जे हमरा आरके हम विकास कऽ जेबै, तखनी बिहार विकास कऽ गेलै। जखनी बिहार विकास कऽ गेलै, तखनी हम विकास कऽ गेलियै। ई मिथिलाके जे है आओर पूरा बिहारके हमर ई शुभकामना छै जे लोग जे है एहिमे आके आगे जुड़ो आ लोग जे है लघु उद्योग पर ज़्यादा से ज़्यादा लोग फोकस करो। एहिठाम देख सकै छियै जे ई सौरभ जी छथि हमरा संगे आओर एहिमे टी डी एस के की केना मात्रा छै, पानिमे जे छै से अमोनिया कते छै, पी एच लेवल की छै। NO2, NO3, सारा कुछ। जे अभी अमोनिया छै, ओहिमे 4 भए गेलैए, तऽ ओकरा कम करैके छै, पानि निकालैके छै 10%। वही जेना डेट वाइज एहिमे लिखल छै, 21 तारीखके। हँ, रेगुलर पर डे चेकिंग होइ छै। आओर अन्दर लैब सेहो अन्दरे छै की? जी जी। तऽ हमरा सब लाइव लैबमे सेहो चलि रहल छी जे लैबमे ई की केना जे छै। ई हमरा सब आब लैबमे आबि गेल छी आओर लैबमे एहिठाम बहुत रास उपकरण सब छै। ई की छियै सौरभ जी? मोफकॉन जे हम अथी बायोफ्लॉकमे जे फ्लॉक चेक करै छियै, तऽ ओहिके एहिके माध्यमसँ हम फ्लॉक चेक करै छियै। टीडीएस के सैंपल सब एखन किछु लऽ कऽ जे छै? टीडीएस के सैंपल लऽ करके अभी निकालि देलकैए जे टीडीएस हम चेक करै छियै, तऽ ई ओकर टी अमोनिया चेक करैवला ई कार्ड छलै। ठीक छै, इधर टी डी एस, पी एच आओर जे डी ओ लेवल छै, डिजॉल्व्ड ऑक्सीजन, ओ चेक करैवला भी सारा कागज छै। एहिमे सैंपल, पानिके सैंपल उठा करिके लाबै छै, तऽ ओकर लाबिके फेर एतऽ चेक करै छै। चीजके एस्टैब्लिश करैके लेल जे छै से हमरा सब एहिमे लगभग 0.75 किलोके करीब आसपास हमरा सब कबई लेलहुँ हँ, जे निकालैत अहाँके हमर सहयोगी देखेने छलथि हँ। आओर एकर टेस्ट केहन छै? अपन देशी कबई सन छै या ओहिमे कोनो अन्तर छै? तऽ हँ, तऽ जे मतलब देशी जे पोखरिमे होइ छै ताहिमे आओर एहिमे की कतेक अन्तर छै? तऽ अभी सौरभ जी हमरा सबके ई पैक कऽ कऽ दऽ रहल छथि ऑक्सीजनवला पन्नीमे। तऽ ई जे पैक करबै एकरा ऑक्सीजनवला पन्नीमे, तऽ कतेक काल तक ई रहि सकै? 12 घंटा तक एहिमे जीवित रहि सकै छै, ऑक्सीजनमे 12 घंटा तक। अच्छा, तऽ एहिमे की पानिके संगे ऑक्सीजन सेहो भरै? हँ, पानिके संगे जे मानववला ऑक्सीजन होइ छै, ई सिलेंडर छलै, बस ओहिमे डालि करिके पूरा रस्सीसँ पूरा पैक करि दै छियै, ताकि ऑक्सीजन लीक नहि हुए। आओर ई 12 घंटा तक मछलीके किछु नहि भऽ सकै छै, किछु नहि भऽ सकै छै, पूरा एकदम जीवित मात्रामे पहुँच जेतै। सहयोगी, हुनकर की नाम छनि? अहाँके की नाम अइ? सुनील सिंह। सुनील जी। तऽ सुनील जी आब एहिमे ई देखै छियै ऑक्सीजनके ई वायर अनने छथिन, तार अनने छथिन, आओर एहिमे एहि पन्नीमे ऑक्सीजन भरि कऽ एहि माछके देथिन, आओर ताहिके बाद जे छै से हमरा सब एहिठामसँ लऽ कऽ एहि माछके मधुबनी तक चलब। हमसब तऽ चाहै चाहै छलियै कि दरभंगा मधुबनीके मिनी आंध्रा बनाबैके लिए। नहि नहि, बनि जेतै। अहाँके हम आइ आश्वस्त कऽ कऽ जा रहल छी जे हमरा एहि न्यूजके बाद बहुत रास गोटे एहिठाम सम्पर्क करै लए एता। सिर्फ सम्पर्के करै टा लए नहि एता। ई एकटा क्रान्ति जे छै से हमसब मिलकऽ एकटा मधुबनी दरभंगामे जे छै से एकटा क्रान्ति, जहिना मखान एहिठाम क्रान्तिके रूप पकड़ने छै, तहिना हमसब एहि बिजनेसके जे छै से लऽ कऽ जेबै। एम्हर आब ऑक्सीजन सिलेंडरमे, जे सिलेंडरके लेल किछु दिन पहिले तक हाहाकार मचल छलैए कोरोनाके समयमे, तऽ एहि सिलेंडरसँ जे छै से आब ई ऑक्सीजन एहिमे देथिन आओर पूरा जुगताके जे छै से माछके हमरा सबके मधुबनी तक जाइके व्यवस्था करता। हालाँकि कबै छियै, आओर जे एकर स्वभाव छै, स्वभाव छै एकर झाँट मारनाइ। एहिमे ई कतेक काल तक जे छै से डबल पन्नीमे रहि सकैए बिना फटने, इहो एकटा शोचनीय विषय छै। आओर एहिमे किछु ऑक्सीजनके मात्रा दऽ कऽ आओर तकरा बाद जे छै से ओ फेर एहिमे हमरा सबके ई पैकिंग जे छै से छोड़ता। तऽ अपने सब देख रहल छी जे कोन तरहे ई तैयार कयल जाइ छै। एहिमे आब किछु जे मूल एकर हवा छै तकरा एहिमे सँ निकालि कऽ, एहि पन्नीमे जे ऑक्सीजन रहै छै तकरा निकालि कऽ, एहिमे जे फ्रेश ऑक्सीजन छै तकर किछु मात्रा एहिमे दऽ कऽ, आओर तकरा बाद जे छै से देख सकै छियै जे एहिमे ऑक्सीजन जा रहल छै, आओर एकरा आब ओ बान्हि देथिन आओर माछ सुरक्षित जे छै से रहै। ई एहिमे दऽ देलखिन हेँ। एकरा आब रस्सीसँ, प्लास्टिकवला रस्सीसँ बान्हि कऽ आओर तकरा बाद जे छै से फेर ई हमरा सबके सनेसके रूपमे ई भेटत। बाद बाँकी एहिपर रिव्यू जे छै से हमरा सब बादमे एकरा बनेलाके बाद। आओर उम्मीद करै छी जे एहि वीडियोके बाद एकटा क्रान्ति जेना जे छै कमसँ कम। आओर सौरभ जी, एकटा चीज हम शकील जीसँ पूछनाइ बिसरि गेल रहियनि, ई एरिया कतेक, कए कट्ठाके छै? ई एरिया 13 कट्ठाके छै, आओर एक टैंक लगबैमे, 10,000के टैंक लगबैमे 225 स्क्वायर फीटके जगह चाही, आओर बड़ा वाला टैंक लगबैके लिए 50,000 लीटरके 625 स्क्वायर फीटके जगह चाही। अहाँ कहलहुँ जे 10 कट्ठामे छै आओर 3 कट्ठामे जमीन हमर अभी खाली छै। 10 कट्ठामे हमर 34 गो टैंक छै, जाहिमे 30 गो टैंक जे छै 10,000 लीटरके छलै, आओर 4 गो टैंक 50,000 लीटरके छै। ई ऑफिस सब सेहो 10 कट्ठामे छै? जी जी, ऑफिस कुछ सारा सेटअप जे छै, कंस्ट्रक्शन भी जे भी वर्क छै, सारा कुछ ओहि 10 कट्ठामे छलै। जानि सकै छियै जे जमीनोके कोनो बहुत बेसी आवश्यकता नहि छै। 10 कट्ठाके एकटा प्लॉटिंगमे नीक काज कयल जा सकैत छै। आओर उम्मीद करैत छी जे एहिठामसँ हम गेलाके बाद ई एकटा क्रान्तिके रूप लै आओर बहुत बढ़िआँ, चाहे ओ शकील जी होथि या सौरभ जी होथि, हिनका लोकनिक कथन छनि जे दरभंगा मधुबनीके हमरा सब, मिथिलाके हमरा सब मिनी आन्ध्रा किया? आन्ध्रा तऽ आइ एस्टैब्लिश भेलै। अपना ओहिठुनका तऽ कहै छै जे पग पग पोखरि माछ मखान, तऽ जकर पग पग पर, डेग डेग पर पोखरि आओर माछ आओर मखान रहै, आओर तकरा ओहिठाम जँ आन्ध्रासँ माछ अबै तऽ हमरा लगैए ई कतहुसँ उचित नहि छै। इएह सब तरीकासँ जे छै से हमरा सब मिथिलाके आत्मनिर्भर बना सकैत छी। तऽ देखलियै आओर बड़ा बढ़िआँ जे छै से बहुत सुन्दर जे छै से ई बात कहलनि हेँ आओर बहुत फरिछा कऽ कहलनि जे झूठेके जे ई डेढ़ डेढ़ दू दू किलोके जे छै से रोहुके अगर बात होइत छै तऽ से सब नहि होइत छै। आओर एहिमे खास कऽ जे जङ्गली अपना सब जकरा कहै छी, जाहिमे टेङ्गरा छै, सिङ्गही छै, माङ्गुर छै, कबै छै, कतला छै, तऽ ई सब जे छै से एहिठाम नीकसँ भऽ सकैत छै। ई हमर एकटा प्रियगर विषय छल आओर ओ विषय मिथिलामे भेट गेल। मैथिलीमे हमरासँ बात केलहुँ हेँ आओर शकील जीके बहुत बहुत धन्यवाद जे एतेक खलिस, एतेक विशुद्ध, एतेक शुद्ध मैथिलीमे जे छै से हमरा विभिन्न विषयपर जे छै से बातचीत केलनि हमरा सङ्गे। तऽ उम्मीद करैत छी जे एहि वीडियोके बाद, एहि न्यूजके बाद अहाँ सबके मोनमे जे किछु शङ्का हैत तकर समाधान भऽ गेल हैत। अहूँ सब एहिपर रुचि देखेबै। जगह बताइए देलहुँ हेँ, एहिठाम आबिकऽ अहूँ सब देख सकै छियै, हिनकासँ प्रशिक्षण लऽ सकै छी आओर एहि व्यवसायके माध्यमसँ, एहि व्यवसायके माध्यमसँ जे छै से स्वयं सेहो आत्मनिर्भर बनि सकै छी आओर मिथिलाके सेहो आत्मनिर्भर बना सकै छी। सहयोगी दिलीप झा, राजीव चौधरी आओर स्नेहा झाक सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, बिजुली, दरभंगा।